नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। जाहि परिधान में छी कनेक सांस्कृतिक परिधान अइ। समय रामनवमी के छै। लिखने रही जे रामनवमी में किछु विशेष करबाक इच्छा होइए तऽ हम जे किछु करै छी ओ तऽ वीडियोएके माध्यमसँ करै छी। तऽ अवधसँ जनकपुरके जोड़बाक जे छै से एकटा छोट सन कोशिश जे छै से कऽ रहल छी। गिरीश चंद्र मिश्र जे छै से हमरा संगे छथि। एहि कात गिरीश भाई छथि, एहि कात मुरलीधर झा छथि तबला पर। और इच्छा अइ जे हमरा सब अवधसँ जनकपुरके जोड़ी और एहिमे किछु गीत संगीतके मादे एहिमे बेसी बातचीत हमरा सब जे छै से नहि करब। गिरीश भाईके जे दोसर एपिसोड हेतनि ताहिमे हमरा सब कोशिश करब जे पारम्परिक जे अपन चीज छै तकरा लऽ कऽ हिनकर एकटा साक्षात्कार होइ। तऽ गिरीश भाई बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत स्वागत जे अहाँ सब एतेक हमरा एहि जगह पर प्रस्तुत करैके लेल किछु सुनबाक लेल बजेलहुँ। ललित जी बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद जे मिथिला मैथिलीके लेल अहाँ सब एतेक किछु कऽ रहल छी एहिठाम रहिकऽ, बहुत नीक लागल। चूँकि एहि व्यक्तिके बारेमे एतेक जरूर हम कहि दी कि जखन हम गीतके शुरुआत केने रही, मतलब गायनके शुरुआत केने रही, ई व्यक्ति पहिल व्यक्ति छथि जे एकटा सिंगरके रूपमे, एकटा गायकके रूपमे हमरा मंच देला। और ताहिके बाद हम बहुत रास मंच केलहुँ हिनका संगे और दोसरो दोसरो गायकके संग केलहुँ। अस्तु, हमरा सब जे छै से मंगल गानसँ जे छै से एहि कार्यक्रमके शुरुआत करी। जी। मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल, मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल, धन्य धन्य जागल भाग्य हे मन कमल फुलायल, धन्य धन्य जागल भाग्य हे मन कमल फुलायल, मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल। मंगल घट सँ द्वार सजावल, कंचन दिया बारी हम लावल, गांथल हार गुलाब हे उनका पहिरावल, मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल, मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल। कहै छथिन कर खाली बेसी अभिलाषा, दुविधान पर अगबे आशा, मान बढ़ावल पाग हे हिनका सिर राखल, मान बढ़ावल पाग हे हिनका सिर राखल, मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल, मंगलमय दिन आजू हे पाहुन छथि आयल। बहुत सुंदर डॉक्टर चंद्रमणि की रचना जे छै से निश्चित रूपसँ मिथिलाके हर घरमे हर कंठमे जे छै से अमर भऽ गेल छै। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर चंद्रमणिके जे एतेक सुन्दर रचना केलनि। और बहुत कम एहन समय होइ छै, बहुत कम एहन लोक होइ छथि जे हुनकर कृत जीवितेमे अमर भऽ जाइ छनि। तऽ ताहिमे जब मैथिल पुत्र प्रदीप होथि, जाहिमे जसिया राम झा सरस होथि, तहिना जे छै से डॉक्टर चंद्रमणि ई अनुपम रचना। रामनवमीके हमरा सब बात करै छलहुँ हेँ, तऽ किया नहि हमरा सब एकटा रामके जन्म भऽ रहल छनि, एकटा सोहर दिस हमरा सब चली। धन्य धन्य राज अयोध्या की धन राजा दशरथ रे। ललना रे धन्य कौशल्या जी के भाग्य की राम जी जन्म ले रे। ललना रे धन्य कौशल्या जी के भाग्य की राम जी जन्म ले रे। धन्य धन्य राज अयोध्या की धन राजा दशरथ रे। ललना रे धन्य कौशल्या जी के भाग्य की राम जी जन्म ले रे। किनका के छथि श्री रामचंद्र किनका के लक्ष्मण रे। किनका के छथि श्री रामचंद्र किनका के लक्ष्मण हे। आहे किनका के भरत भुआलू अंगनमा उठे सो रे। आहे किनका के भरत भुआलू महलिया उठे सो रे। कौशल्या के छथि श्री रामचंद्र सुमित्रा के लक्ष्मण ए, ए। कौशल्या के छथि श्री रामचंद्र सुमित्रा के लक्ष्मण हे। आहे के कई के भरत भुआलू महलिया उठे सो रे। आहे के कई के भरत भुआल अंगनमा उठे सो रे। बहुत सुंदर और निश्चित रूपसँ बड़ा नीक लागल हैत अहाँ लोकनिके। जन्म भऽ गेलनि हेँ, सोहर जे छै से भऽ गेलै, तऽ सोहरके बाद जे छै से फेर बधैया किया नहि, जहन मानि लिअ जन्म भेलनि हेँ तऽ फेर बधैया तऽ सेहो बाँटल जेतै की? जरूर जरूर। अरे बाजे बधैया हो बाजे बधैया, बाजे बधैया हो बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, आज बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, अवध में बाजे बधैया। बाजे बधैया हो बाजे बधैया हो बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, आज बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, आज बाजे बधैया। राजा लुटाबे बधैया में, राजा लुटाबे अनधन सोनमा, राजा लुटाबे अनधन सोनमा रे, अनधन सोनमा, अनधन सोनमा, रानी लुटाए कंगन माँ, आज बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, आज बाजे बधैया। बाजे बधैया हो बाजे बधैया हो बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, अवध में बाजे बधैया, सनन ननन बहे पुरबैया, आजू बाजे बधैया। बहुत सुन्दर। आओर की कहू गिरीश भाई, एकटा चीज अहाँसँ हम जानऽ चाहब जे बहुत रास मंच अहाँ करै छी, बीचमे हेरा जेना अहाँ गेल छलहुँ, हमरा बहुत दिनके बाद भेटलहुँ। मधुबनी छोड़ना कतेक दिन भऽ गेलै? मधुबनी तऽ एखन बराबर सम्पर्कमे तऽ छियै, चूँकि जमशेदपुरमे रहि रहल छियै ओतऽ, तऽ गाममे तऽ प्रोग्राम सबमे जाइए पड़ै छै, तऽ महीनामे एक दू बेर तऽ जाइते रहै छियै, अबैत रहै छियै। आ लगो छै एकटा जमशेदपुरसँ, ताहि दुआरे बुझाइए दुनू जगह उपस्थिते हम छी। तऽ ताहिके बाद जे छै से हमरा सब अवधसँ जे छै से रामके तऽ उठा लेलियनि, आब जनकपुर लऽ चलै छियनि हमरा सब की। तऽ जनकपुर जहन हमरा सब मिथिलामे जखन लऽ जेबनि तऽ राम आ सियाके जे छै से जे भेँट होइ छनि फुलबाड़ीमे, ताहि कालके जँ कोनो प्रसङ्ग अपनेके मोनमे अबैत होइ तऽ हम चाहब जे देखियौ, जखन सीताजी आओर रामजी ओ जे पुष्प वाटिकामे जनकपुरमे पहिल पहिल, तऽ कविके भाव छनि अपन मिथिलाके जे कीर्तन सब ये ताहिमे, सियाजी मुदैया के, सियाजी मुदैया के राम जी मुदाल पहुँची गेलै ना, सियाजी मुदैया के राम जी मुदाल पहुँची गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँची गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँची गेलै ना, सियाजी मुदैया के राम जी मुदाल, राम जी मुदाल पहुँची गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँची गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँची गेलै ना। सुभग सखी मिली, सब सखी मिलकऽ सुभग सखी मिले अर्जी लिखाबै, अर्जी लिखाबै से लिख लियौ ना, सुभग सखी मिली अर्जी लिखाबै से लिख लियौ ना, कने हमरो अरजिया से लिख लियौ ना, कने हमरो अरजिया से लिख लियौ ना, सियाजी मुदैया के राम जी मुदाल, राम जी मुदाल पहुँच गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँच गेलै ना। और कहै छथिन, आए बाग अंदर चलाए नैन खंजर, आए बाग अंदर चलाए नैन खंजर बेहाल केने ना, आए बाग अंदर चलाए नैन खंजर बेहाल केने ना, से हमरो सखी के बेहाल केने ना, से हमरो सखी के बेहाल केने ना, सियाजी मुदैया के, सियाजी मुदैया के राम जी मुदाल पहुँच गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँच गेलै ना, प्रेम कोट कचहरिया पहुँच गेलै ना। कविक एहि सुन्दर सन भावके बाद जे छै से राम सीताके जे छै से पुष्प वाटिकामे मिलनके बाद जे गिरीश भाई जाहि तरहक भाव जे छै से कविके प्रस्तुत केला है, तकरा बाद जे छै से हमरा सब आब जे छै से चली किछु परिछन दिस जे छै से हमरा सब चलब, आ ताहिके बाद जे छै से फेर आगाँ आओर गीत सङ्गीत हेतै। पूब रे पश्चिमावा दूल्हा जुड़ाब लगली हे, सासु अपन नयनमा जुड़ाब लगली हे, सासु अपन नयनमा। पुबड़े पश्चिमा सँ एलै सुन्दर दूल्हा जुड़ाब लगली हे, सासु अपन नयनमा जुड़ाब लगली हे, सासु अपन नयनमा। माथे मन मौरिया कुंडल शोभे कनमा, माथे मन मौरिया कुंडल शोभे कनमा, रेशम के डोरा हाथ आम के कंगनमा, पालकी चढ़ल आबे सिया के सजनमा, बाजैते आबे हे, बाजैते आबे हे सतरंगिया बजनिया, बजैते आबे हे सतरंगिया बजनिया। और अच्छी पड़छी सासु लवली अंगन माँ, अंगना में शुभ शुभ मंगल गाना माँ। कहै छथिन गलबा से कहते मन, गलबा से कहते मन लागै छै लगन माँ, लाजो ने लागे हे शोभा देखी के अंगन माँ, लाजो ने लागे हे शोभा देखी के अंगन माँ, जुड़ाब लगली है सासु अपन नयन माँ। सजला मंडप बाबा करे कन्यादान माँ, तर से नयन माँ जैसे बरसै सावन माँ, कोबर में एलखिन सिया के सजन माँ, लगाब लगली है सखी मगही ढोली पनमा, लगाब लगली है सखी मगही ढोली पनमा, जुड़ाब लगली है सासु अपन नयन माँ, जुड़ाब लगली है सासु अपन नयन माँ। ओह, कतेक प्रशंसा कयल जाय, बहुत सुन्दर भाव। आ तकरा बाद गिरीश भाई हमरा सब जे छै से परिछन जहन भऽ गेलै तहन फेर ओठंगर दिस जे छै की जरूर जरूर। चित चोरबा आजू बनहलनी है, सब मान गुमान भुललनी है, सब मान गुमान भुललनी है, चित्त चोरबा आजू बनहलनी है, चित्त चोरबा आजू बनहलनी है, सब मान गुमान भुललनी है, चित्त चोरबा आजू बनहलनी है, चित्त चोरबा आजू। एही चित्त चोरबा के माथे मणि मौरिया रे एहि चित चोर बाके, माथे मणि मौरिया रे। जनक जमैया कहलनि हे आहे, जनक जमैया कहलनि हे चित चोरबा आजू बनहलनि हे, चित चोरबा आजू बनहलनि हे, चित चोरबा आजू। एहि चित चोरबा के कसी बान्हू डोरिया रे, एहि चित चोरबा के कसी बान्हू डोरिया रे, एहि चित चोरबा के कसी बान्हू डोरिया रे। कहै छथिन छोरबा छवि छहरा लनी है, छोड़बा छवि छहरा लनी है, चित चोरबा आजू बनहलनी है, चित चोरबा आजू। कहै छथिन सोना के उखड़िया मणि के मुसरबा रे, सोना के उखड़िया मणि के मुसरबा रे, आठ चोट चाउर बनौलनी है, आठ चोट चाउर बनौलनी है, चित चोरबा आजू बनौलनी है, चित चोरबा आजू बनौलनी है। सब मान गुमान गमौलनी है, चित चोरबा आजू बनहलनी है, चित चोरबा आजू। बहुत सुन्दर भाव, बड़ा नीक जे छै से मुरलीधर सेहो बहुत सुन्दर संगत कऽ रहल छथि। और मुरलीधर के विषयमे कही जे 5-6 साल से जे छै तबला वादन बेचारे लागल छथि। एकटा मैसेज काल्हिखनी केला जे हम तबला वादनमे छी और किछु जे छै से हमरो मदद हेबाक चाही। तऽ निश्चित रूपसँ जे एहन एहन टैलेंट सब छथि जे छुपल छथि, एतेक सुन्दर हिनकर वादन छनि, तऽ हिनको सबके मंच भेटबाक चाही। और आइके बाद हमरा पूर्ण विश्वास अइ जे मुरलीधरके सेहो मंच जे छै से भेटऽ लगतनि। और बस एकेटा चीज छै जे अगर अहाँमे प्रतिभा अइ तऽ एकटा मैसेजके बाद हम स्वतः अहाँ सब लग पहुँच जाइ छी। तऽ एहन डिस्क्रिमिनेशन या भेदभाव ऊँच नीचवला जे छै से कोनो बात नहि छै। जेना जेना कलाकार भेटैत जाइ छथि तेना तेना जे छै से हमरा सब पकड़ि पकड़ि कऽ, कखनो कॉल जोड़ि कऽ, कखनो खिहारि कऽ, कखनो जेना होइए तेना पकड़ि पकड़ि कऽ जे छै से अपने लोकनिक लेल जे छै से अनैत रहै छी। आब एहिके बाद हमर इच्छा अइ गिरीश भाइ, एकटा कन्यादान दिस जे छै, सिन्दूरदान दिस, एकटा सिन्दूरदान दिस जे छै से हमरा सब चली, ताहिके बाद फेर आओर गीत सब जे छै से। प्रिय पाहुन सिन्दूर दान करू, प्रिय पाहुन सिन्दूर दान करू, लगन मुहूर्त सुमंगल एखन अछि, लगन मुहूर्त सुमंगल एखन अछि, एखन ने विलम्ब महान करू, पाहुन एखन ने विलम्ब महान करू, प्रिय पाहुन सिन्दूर दान करू, प्रिय पाहुन सिन्दूर दान करू। सिन्दूर लाल मुदित कर लीजय, सिन्दूर लाल मुदित कर लीजय, सियाजी के सीथ के लाल करू, पाहुन सिया जी के सीथ के लाल करू, प्रिय पाहुन सिन्दूर दान करू, प्रिय पाहुन सिन्दूर दान करू। ओह, कतेक प्रशंसा कयल जाय, बहुत सुंदर, बहुत बढ़िया भाव गिरीश भाई के। और जरूरत छै जे मंच पर किछुए कलाकार नहि, अहाँ सबके टेस्ट, अहाँ सबके स्वाद जे छै सेहो बदलऽ पड़त। और जखन अपन मौलिकताके तकबै ने तऽ फेर तेहन तेहन चीज सब भेटत जे ओ चिरकालके लेल ओ चीज सब अमर छै। तऽ तेँ जरूरत छै जे कनेक रजनी सजनीसँ ऊपर ऊपर जरूर उठऽ पड़त, कारण अहाँ लोकनिक हमरा लोकनिक जे परम्परा जे संस्कृति ततेक की कहू ततेक समृद्ध छै जे एहिमे जँ हमरा सब मात्र जँ प्रवेश कऽ जाइ तऽ एकटा नमहर बाजार तऽ बनिए जेतै, आ ताहिके बाद मन मुदित जे छै से हरदम मुदित मन होइत रहत। खैर, ताहिके बाद हमरा इच्छा अइ जे कोहबरके सेहो किछु एकटा मौहक कालक कोनो एकटा प्रसङ्ग होइ, ताहिके बाद भोजनार की की एकटा कहै छियै जीवनार सेहो दिस हमरा सब चलब। हँ, उम्हरो चलब तऽ, लेकिन पहिले एकटा महुअक। देखियौ, अपना ओतऽ मौहक कालमे महिला सब बर बाबूके की सब कहै छथिन, आ ओहि गीतमे झलक अहाँके कहै छथिन बर बाबूके जे ई जे सबटा खीर परसल यऽ अहीँके लेल ये, चिढ़बै छथिन केना कऽ, हे सबटा अहीं लेलियै देल ने, ई जे खीर परसल ये सबटा अहीँके लेलियै, ने अधीर होइयो दुल्हा धीरे धीरे मौहा के खीर खैयो, यो पाहुन धीरे धीरे मौहा के खीर खैयो, सबटा अहीं लेलियै देल ने अधीर होइयो दुल्हा धीरे धीरे मौहा के खीर खैयो, यो पाहुन धीरे धीरे मौहा के खीर खैयो। कहै छथिन बर बाबूके, माय दूधो ने पियलक दूध कटु अहाँ, बाप बाजब ने सिखौलक अहाँ बजै छी कोना, माय दूधो ने पियलक दूध कटु अहाँ, बाप बाजब ने सिखौलक अहाँ बजै छी कोना, कने रस सँ भरल मीठे बोल बजियो दुल्हा धीरे धीरे मौहा के खीर खैयो, यो पाहुन धीरे धीरे मौहा के खीर खैयो। कहै छथिन सार करैया मजाक सैर पढ़ैया जे गैर, सार करैया मजाक सार पढ़ैया जे गैर, अहाँ केहन छी ढलेल चट दऽ बैसै छियै मारि, अछि सासुर अहाँके विचार करियौ दुल्हा धीरे धीरे मौहा के खीर खैयौ, यौ पाहुन धीरे धीरे मौहा के खीर खैयौ। अंतमे कहै छथिन देलहुँ सोन सन कनिया तकरा रखबै सम्हारि, भेटत बड़ो विदाइ ताहि लए करबै ने मारि। देलहुँ सोन सन कनिया तकरा रखबै सम्हारि, भेटत बड़ो विदाइ ताहि लए करबै ने मारि। छाती लचरल ससुर कने दुख बुझियौ, दुल्हा धीरे धीरे मौहा के खीर खैयौ, यौ पाहुन धीरे धीरे मौहा के खीर खैयौ। सबटा अहीं लेलियै देल ने आधीर होइयौ, दुल्हा धीरे धीरे मौहा के खीर खैयौ, यौ पाहुन धीरे धीरे मौहा के खीर खैयौ। बहुत सुन्दर। और की कतेक जे छै से प्रशंसा कयल जाय गिरीश भाईके। आ चूँकि गिरीश भाईके की प्रशंसा हम करियनि, अपना संस्कृतिए जे छै से ततेक समृद्ध छै ने जे एकरा जे केओ गोटा गेता, ई गिरीशे चंद्र मिश्रके बात नहि छनि, जे केओ गोटा गेता, चाहे एहि विधा जे छै से हमरा इच्छा छल जे एकटा विवाह कीर्तन टाइपके जे छै से किछु लऽ कऽ आबी। और हम तऽ जखन एहि विधाके बात हेतै तऽ कुंज बिहारी मिश्रके हम नाम तऽ निश्चित रूपसँ लेबे टा करबनि, कारण एहि दुआरे जे हुनकर पूरा जिनगीके कमाइ एक दिस और राम विवाह प्रसङ्ग एक दिस। हम तऽ हुनका कए बेर कहबो केलियनि हँ जे ई काज केलहुँ अहाँ से अमर कऽ कऽ चलि गेलियै। तऽ एहि सब विधाके जे छै, चाहे ओ भगैत होइ या फेर सलहेस या फेर अपन जे जे खाँटी अपन विधा सब छै तकरा सबके लऽ कऽ एनाइ जरूरी छै। और हम कोशिश कऽ रहल छी जे जाइसँ पहिले किछु जे छै से कऽ कऽ जायब, तऽ तैँ जे छै से घबरेबाक जे छै से नहि जरूरत छै। गिरीश भाइ कोनो डायरी तायरी लऽ कऽ जे छै से नहि बैसल छथि, आओर एहनमे जे कोनो चीज तुरन्तमे पूछि देनाइ आओर तुरन्तमे गेनाइ सेहो कने जे छै भिरहगर भऽ जाइ छै। ओना एकटा भाव जे छै जकरा कन्यादान कहै छियै या सम्मर कहै छियै से हमरा जे छै से बड़ अथी करैए। गिरीश भाइ हम माफी चाहब, हम कतहु अथी नहि केने छलहुँ हँ। दुइए लाइन अगर ओ अगर धुन अगर अहाँके मोनमे अबैत होइ तऽ हम चाहब जे कमसँ कम एक रत्ती कने अपन सबके जे मिथिलाके सम्मरके जे मोटा मोटी धुन छै, जेना मिथिला के सिया धिया जगत जननी भेली, धरनी बनल सूरधाम यौ। मिथिला के सिया धिया जगत जननी भेली, धरनी बनल सूरधाम यौ। जन्मा मिथिका भूमि घर घर ऋषि मुनि दुल्हा जगत पति राम यौ। मिथिला के सिया धिया जगत जननी भेली, धरनी बनल सूरधाम यौ। बहुत बढ़िआँ। और याद जे छै एहिठाम स्मरणमे हेमकान्त झा जे छै, स्वर्गीय हेमकान्त झा एहिठाम स्मरणमे अबै छथि। हालाँकि ओ दोसर स्टाइलमे जे छै से एकरा गेने छथिन, मुदा वास्तवमे जे छै से समरके इएह धुन छै। और ई तखन जे छै से आओर एकर विशिष्टता तखन आओर बेसी बढ़ि जाइ छै जखन दाइ माइ सब एकरा जे छै से अपना सुरमे सुरबद्ध करै छथिन। गिरीश भाइ, भोजनार या की कहै छलियै, जीवनार कहै छलियै, जीवनार अहाँ कहै छलियै भोजन कालके, तैँ हम भोजनार हमरा दू बेर निकलि गेल मुँहसँ। एकटा सचार जखन लागल रहै छनि, बड़ बैसल रहै छथिन, तऽ एकटा ओ जे छै से जीवनार, आ ताहिके बाद फेर हमरा सब एकटा समदाउन दिस जाकऽ एकरा सम्पन्न करब। जी, अपना सबके जे जीवनारके पद अइ ओहिमे जे व्यंजन सब छै मिथिलाके तकर वर्णन नहि नहि डहकन नहि कहि सकै, जीवनार कहै छी। आर किछु ने फुरैया देखि किछु ने फुरैया, देखि किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। किछु ने फुरैया, देखि किछु ने फुरैया, देखि किछु ने फुरैया। व्यंजनक अछि भरमारियो, केओ गनि ने सकैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। कुंद पुष्प सन भात लगैया, राहिरिक दालि स्वर्ण झलकैया। कुंद पुष्प सन भात लगैया, राहिरिक दालि स्वर्ण झलकैया। तै पर सँ देल घृत ढारियो, कते गम गम करैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। कहै छथिन अदौरी दनौरी सब तरहके सचार लागल छनि। अदौरी दनौरी तिलौरी फुलौरी, मिथिला के सबसँ प्रसिद्ध कुम्हरौरी। बड़ा बड़िक लागल सचारियो, बड़ा बड़िक लागल सचारियो, केओ गनि ने सकैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। और के रंग बिरंगक भुजिया भाजा, पापड़ लगैया जेना टटके खाजा। रंग बिरंगक भुजिया भाजा, पापड़ लगैया जेना टटके खाजा। अगणित चटनी अचारियो, जी चटपट करैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया। पाहुन अहाँके जेबनारियो, देखि किछु ने फुरैया, देखि किछु ने फुरैया, देखि किछु ने फुरैया। बहुत सुन्दर प्रस्तुति। प्रायः जे छै से हमरा सब आब अन्तमे आबि गेल छी एकर, तऽ हमरा चाहब जे गिरीश भाई एकटा समदाउनसँ जे छै से विदाइसँ एकर अन्त जे छै से सियाके समदाउन, आ ताहिके बाद फेर हमरा सब जे अवधसँ जनकपुरके जोड़बाक जे एकटा छोट सन कोशिश केलहुँ सांस्कृतिक रूपे, गीत नादक रूपे, हमरा आशा करै छी जे लोकके नीक लागल हेतनि। जी। और समदाउन जे जे चूँकि अंतिम ये, तो हम साहब जे महादेव के समदाउन से बाबा से अंतिम शैल सुता लय चलला महादेव, चलला महादेव। विधि बात सगुना मना, विधि बात सगुना न मना। शैल सुतालय चलला महादेव, चलला महादेव विधि बात सगुन मना। रही रही बिलखथि, रही रही बिलखथि राजा हेमंत ऋषि, राजा हेमंत ऋषि मैना के नैना ने सुखाए, मैना के नैना ने सुखाए। शैल सुता लय चलला महादेव, चलला महादेव विधि बात सगुन मना। एक टक ताकथि, एक टक ताकथि my मनाइनी, my मनाइनी जेही बाट दिया चली जाए, जेही बाट दिया चली जाए, जेही बाट दिया चली जाए। एहि भावके बाद जे छै से आओर किछु कहबाक लेल जे छै से नहि बचल रहै छै। आओर ई अपना आपमे जे छै से एकटा एतेक करुण प्रिय आओर एतेक हृदयके जे छै से की कहि सकै छी, पूरा व्यथित कऽ दै छै। लेकिन ई भाव जे छै से इहो एकटा मिथिलाक भाव छै। खैर, हमरा सभक जे कोशिश छल, आशा नहि पूर्ण विश्वास अइ जे कोशिशमे हमरा सब सफल भेल हैब आ अपन जे विलुप्त परम्परा छै तकरा हमरा सब जे सहेजबाक जे कोशिश केलहुँ हेँ, कारण हर प्रकारक जे छै से अलग अलग नानान विधामे प्रयोग हम करैत रहै छी। गिरीश भाइ हमरा सङ्गे बैसला, चूँकि गिरीश भाइमे जे छै से ठेठ जे छै से देसीपन छनि जे बहुत कम गोटामे रहै छै, आओर ई एकटा भगवानके जे छै से वरदान हिनकामे छनि। तऽ हमरा हिनका सङ्गे लागल जे किछु एहने चीज कऽ कऽ जाइ जे दीर्घकाल तक एकरा स्मरणमे राखल जाय। गिरीश भाइ, अहाँ हमरा सङ्गे एलहुँ बैसलहुँ, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँके हम सबसँ बेसी धन्यवाद जे अहाँ एतऽ हमरा आनिकऽ आओर सुन्दर सन ई एते लोकके बीचमे अहाँके ई प्रसारित होइए आओर एते लोकके एक साथ आ हमरो किछु जनतामे देबाक मौका भेटल, लोकके जे किछु भगवती देने छथि, आ एहिके लेल अहाँके सबसँ बेसी हम धन्यवाद दऽ रहल छी जे अहाँ हमरा खोजलहुँ आओर याद केलहुँ आओर ई जोग लागि गेल संजोगसँ। एहिसँ एकटा चीज अगर हम नहि कहब तऽ फेर ओ जे छै से शायद ई इंटरव्यू पूरा नहि हेतै। हम गिरीश भाइके जरूर कहबनि कि अपन पिताजीके कने स्मरण जरूर एहिठाम करथि, कारण शास्त्रीय विधामे या फेर एहन तरहक चीजमे महारत हासिल छलनि हेँ। हमहूँ गौरवान्वित अपना आपके बुझै छी जे हुनका सङ्गे एकटा गीतपर सङ्गत करबाक तबला सङ्गे जे छै से हमरो अवसर भेटल अइ। तऽ गिरीश भाइ, दू शब्द अपन पिताजीके लेल। नहि, हमरा सबके तऽ बस जे किछु हमसब सङ्गीतके लेल ओतेक साधना या जे हेबाक चाही, लेकिन वएह नहि होइ छै जे ब्लडमे आबि जाइ छै आदमीके, तऽ जे किछु वएह गुरु छथि हमर, आ हुनके सुनलाहा गीत सब जे गाबैके जे टोन अन्दाज, तऽ आओर जतऽ कतहु गबै छी लोकके नीक लागै छनि, तऽ हमरा लगैए जे नहि ई पिताजिएके देल वरदान ये, ई शरीरो तऽ हुनके छनि आ हुनके आशीर्वादसँ हमरा कोनो चीजके कोनो सङ्गीत विधामे हम छी, लेकिन कोनो दिक्कत हमरा एकदम आनन्दित रहै छी आ सब बाबूजीके आशीर्वाद। मुरलीधर, अहाँ एलहुँ, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत हम तऽ अहाँके आभारी छी जे हमरा हमर मैसेजके अहाँ एतेक जल्दी उत्तर देलहुँ आओर जे छै से अहाँके सामनेमे बैसैके मौका भेटल, हम तऽ बहुत आभारी रहब। बहुत बहुत धन्यवाद मुरलीधर। आओर अहूँ लोकनिके जे छै से हम आग्रह करब जे एहन एहन जे टैलेंट सब जे प्रतिभा सब छथि हुनका जे छै से मौका दियौन, अवसर दियौन। जे गायक गायिका लोकनि छी, बहुत नीक हाथ छनि हिनकर आओर मंच पर जेता तऽ आओर मझेता, आओर एकटा नीक जे छै से हमरामे जे छै से मुरलीधरमे एकटा हमरा कमसँ कम एकटा नीक भविष्य जे छै देखा रहल अइ। अपने सब गोटा एकसँ विदा लैत अपन वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग अपने लोकनिके नमस्कार करैत एतहिए विदा लेब। लेकिन अन्तमे एकटा चीज वएह कहब, जे चैनलके जतेक बेसीसँ बेसी अपने सब लाइक, शेयर आओर सब्सक्राइब करबै, ततबे बेसी जे छै से हम अहाँ सब तक पहुँच सकब। कारण नानान तरहक प्रयोग जे छै, 2018 प्रयोगक वर्ष छै आओर 2018 के अन्त अन्त जे छै से हमसब बहुत रास प्रयोग कऽ कऽ अहाँ लोकनिक लेल राखि देब। बस उएह जे अहाँ लोकनिक जे सहयोग छै, जएह हिसाबसँ भेट रहल अइ, ओहिसँ बहुत बेसी जे छै से हमरा सब अपेक्षा करै छी। अहिना अपन स्नेह, आशीर्वाद, प्रेम दैत रही। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।